एकर शीर्षक छै परतारल सौन्दर्य। रूप रंग विद्युत तरंग अछि एन मेन एकहि सन, क्षण क्षण मे बदलैत भंगिमा, तन मन मे दौगैत अरुणिमा आ देखबैत रसराजक नुक्का छिपी। फुटानी बटुआक संग अयलीह आधुनिका युग धर्मक संवाहिका। ई सौन्दर्य द्योतन होइछ। हुनक ई सौन्दर्य द्योतन होइछ व्हाइटेक्सक लेपसँ, लिपस्टिक रूजक सङोरसँ, पेटीकोटमे लागल बेलक हुलकीसँ, ऐंठल चालिक ठुमकीसँ। इएह थिक सौन्दर्य ज्ञान। इएह थिक सौन्दर्य ज्ञान, अर्थ व्ययक उत्तम विधान, जन बीच मानवक भ्रमक ज्ञान। हे धन्य तों हे आधुनिका महान।